हेलो। हँ हेलो, बिप्ती बजै छी अहाँ? हँ हँ, हम बिप्ती बोलै छियै। अहाँ के छियै? हम मनसुखा। अच्छा हँ, की बात बोलू? कनि एक पेटी दारू हमरा घर पर पहुँचा देतियै। की कहलियै, एक पेटी दारू? हँ हँ। सुनू ने, अभी जे माल जे छै ने स्टॉकमे नहि छै, ठीक छै? तऽ अभी एक पेटी कतऽसँ देब? गेल छथिन आनै लए, ठीक ने? अगर ओ अयथिन लऽ कऽ तब हम अहाँके कॉल कऽ देब इएह नम्बर पर। हँ ठीक छै, ठीक छै। ठीक ये छै, ठीक बिप्ती राख। दीदी, बिप्ती दीदी ये। हँ। ये कहलो कि दियो ने एगो खम्मा। कथी भेल? धीरे बोलू, धीरे। धीरे बजियै? हँ। दियो ने जल्दी, बड़ ठंडा लागे है। दै छी। ये जाहि दिनसँ हमर से दारूके व्यापारी करऽ लगलखिन, ताहि दिनसँ धोछिया धोछबा जते छै सब हमरा पर लागि पड़ल छै, बुझलियै? कान खड़ा कयने रहै छै जे केने से के अयतै तऽ झगड़ा लगेबै, पुलिसके फोन कऽ देबै, एना करबै, ओना करबै। की कहूँ, जान बुझियौ हमरा घरवला के हरदम जोखिमे मे रहै छै। कभी कभी तऽ मोन एते जरऽ लगैया, कहै छियै हे छोड़ू ई सब धंधा। नहि, नहि, नहि। छोड़ू, लेकिन कहै छथिन नहि, हम करब। भने कहियो करब, लगमे रहै छै तऽ जब मर्जी तब लऽ कऽ जाइ छियै। लेकिन देखियौ, जल्दी। अहाँ नहि तऽ बुझबाके ने चाही सबके, आँय? सबके छोड़ू जे ये ने। व्यवसाय छियै, देखियौ आइ हम रखने रहै छियै तें ने बेगरता पर अहाँ चलि लिअ घुसैक कऽ, तऽ? नहि तखन कतऽ जाय पड़ता रहै? छिछुआबऽ पड़तियै ने, दारू कहाँ मिले है? उहे ने। आँय? सुनू ने। आँय? पाइ लाउ ने, पाइ। लियो ने, जल्दी दियौ, लियो। ठीक देखियौ है ने? ये एक से और दियौ ने। एक कते सौ। जान पर का खेल के हमर से लियौ, बाकी नेपाल पैसा से आनैया, रहल दारू के उधारी सप्लाई करैया। बुझलियै? आँय? सुन, अहाँ एतै रहू। हँ। हम लऽ कऽ आबै छी। ठीक, लऽ कऽ आबू, जल्दी जाउ। दैया के दैया, डरो होइत रहैया कि जे कोइ देख नहि लिए। अभी तक तऽ कोइ नजर नहि अयलै हँ। दैया के दैया, कते टाइम लगा देलकै, अभी तक नहि लऽ कऽ एलैया। बाप रे बाप, हे एते टाइम लगा देलियै दारू लाबैमे। चुप, आराम से बोलू, आराम से। ये हम घर में नहीं रखै छियै दारू, हम बाहर रखै छियै, घर से बाहर रखै छियै। बाहर रखै? देखै नहि छियै सौंसे गाँव में जे सब बेचै छै? एको बेर ने पुलिस जाइ छै ओकरा ओहिठाम, आ हमरा ओहिठाम अभी तक में 10 बेर छापामारी कऽ देलकै हँ। बहु पता जखनी छूटे छै पुलिसवा तखनी हमरे घर पर आयत खाली छापामारी ओ करै। इएह से घर से बाहर रखै छियै, घर में नहि रखै ना, छियै? ना। अच्छा, दियौ ओ दियौ। बेर देखलियै ने केना अयला चक्के में आय, दूगो पेटी रहे रखल रहे, पकड़ के लऽ कऽ चलि गेल। ताहि दिन से हम कान पर हाथ लेली, घर से बाहरे रखली। ठीके छै। चढ़ा लिअ, चढ़ा लिअ। आ हे देखू, कोइ जे पूछे हमर नाम नहि कहबै। नहि नहि नहि। जाउ। नहि नहि, हम ककरो नाम नहि ठीक कहबै। छै, जाउ जाउ। दारुओ एक खतम भऽ गेलै, आब जे ग्राहक अयतै तऽ कथी देबै, आँय? कहाँ गेलहुँ ये? भऽ गेलै, भऽ गेलै बिक्री? सबटा दारू भऽ गेल? ई खतम भऽ गेल सबटा दारू, आब एको गो बोतल नहि यऽ। एको गो बोतल अखन रहै तऽ फकनी आयल रहै, लऽ गेलै। बुझियौ तऽ आब केना जाइए? आँय? पुलिस एकदम पूरा पहरा देने है, पूरा कार्रवाई केने है, जगह जगह पर बुझियौ एकदम नाकाबंदी केने छै। सचमे? हँ, जेकरा से हम दारू लै छलियै, ट्रक ट्रक उतारै छलियै, तेकरे पकड़ि लेलकै, ओ जेल में अभी बंद है। दैया के दैया, आइयो तऽ अब केना अपना सबके बिजनेस चलतै यौ? केना चलतै? कोनो ने कोनो दिमाग लगाबे पड़तै, नहि होतै तऽ अपने से जाय पड़तै नेपाल बॉर्डर आ तकर बाद बॉर्डर टपा के लाबे पड़तै माल। सुनू ने। हँ। नहि हेतै तऽ बजर गिरा धऽ कऽ बाहर परदेश अहाँ चलि जायब। केहन नहि हमरा बात कहै चाही। छी? बाहर परदेश कमेबै तऽ नहि रुपैआ होत, आमदनी नहि होत। अभी अगर कमाइ के है, पाइ वाला पार्टी बने के, तऽ दारू को बेचू, दारू में दुनिया के रुपैआ। 300 वाला दारू 1200 में बेचू। से तऽ अहाँ आनै छियै, हम देखै छियै तेवर चौबर नफा लऽ लऽ लै छियै। अच्छा ठीक है, अहाँ घरे पर हो, बुझलियै? हम दारू के व्यवस्था करै छी, जाइ छी हम नेपाल आ नेपाल बॉर्डर पार कऽ के हम लऽ के आबै छी। 600 के बेचलहुँ। बेचलियै हन? आरो पैसा सब तऽ हमरा संग में छेबे हँ, करै। दैये देलहुँ। हम जाइ छी, निकलै छी। हे, अपन ख्याल रखब। अच्छा, ओहिके टेंशन नहि लिअ, हम निकलै छी। ठीक छै। बाप रे बाप, जब तक हमर घरवला दारूके भंडार लऽ कऽ आबै छथिन तब तक हमरा एकदमसँ जी उड़ल रहैए। हे भगवान, रक्षा करिए हमरा घरवलाके। बाप रे बाप, ई दारुओ सप्लाई के काम जे है ना, बड़ा कठिन है, बड़ा कठिन है। पूरा जे है पुलिस नाकाबंदी केने छै। केना केना कऽ के बॉर्डर पार कऽ के जे है हम दारू सप्लाई करै छी। पता चल जेतै पुलिस वाला के तऽ हमरा चुत्तर के फुला दे। ताहि दुआरे हम मेन रोड होके नहि गेली हन, मेन रोड छोड़ि कऽ गाछिए गाछिए जा रहल छी, गाछिए गाछिए माल टपा दै छियै, नहि तऽ मेन रोड होके जेबै तऽ पुलिस वाला पकड़ि ले, पुलिस वाला पकड़ि ले। बाप रे बाप। मनसुखा हवलदार। Yes sir. तुमको हवलदार किसने बनाया? किसने बनाया हवलदार? सर सर हम बामा हाथे ढेला फेंक दिया और उसमें पास हो गया, हवलदार में भर्ती हो गया। इसीलिए भूसकोल है तुम, कुछ नहीं तुमको आता है, कुछ नहीं आता है। सर सर हुकुम किया जाए सर। हुकुम कैसे करें? हमारा नाम क्या है? क्या है हमारा नाम? इंस्पेक्टर घंटीलाल। बड़ा बड़ा मुजरिम जो है ना, हमारा नाम सुन करके उसका घंटा बज जाता है। Yes sir. ये इलाका किसका है? इलाका किसका है? सर आपका एरिया में आता है सर, हम लोगों का एरिया में आता है। हम लोग के एरिया में आता है तो हम लोग के एरिया में आता है तो दारू का सप्लाई कैसे होता है इस एरिया से? कैसे होता है सर? हमको तो यही नहीं पता कि कैसे यहाँ से गायब कर देता है, दारू सप्लाई कर देता है सर। हम पूरा पूरा हम ये देख रहे हैं, खिला रहे हैं नज़र कि कहाँ मुजरिम तो नज़र नहीं आ रहा है। उधर क्या देखता है? उधर क्या देखता है? उधर क्या देखता है? ऐसे इधर उधर देखने से कुछ नहीं होने वाला है। तुमको पता है सर कि इसी इलाका से ज़्यादा क्राइम होता है, इसी इलाका से दारू सप्लाई होता है। अच्छा सर। बगल में नेपाल बॉर्डर है। हाँ सर। और उधर से जानते हो आजकल ये दारू का जो धंधा करता है ना जी, ये बहुत चालाक हो गया है। सड़क के रास्ते नहीं जाता है, जंगल झाड़ी से होकर के गांव घर होते हुए तब अपने अड्डा पर पहुंच जाता है। और तुम क्या करता रहता है? क्या करता रहता है? सर हम पूरा नजर ध्यान देना रहेगा सर, तुम इस बार बेवकूफ नहीं है। मिस्टेक करेगा सर। तुम बेवकूफ है, नालायक है, गधा है, घोड़ा है, कुत्ता है। अरे बाप रे बाप रे बाप, सुनो। बड़ा कड़क का इंस्पेक्टर है, कहाँ किसके साथ में ड्यूटी लगा दिया है, गार फाड़ दिया हमको तो है, इतना नहीं डांटता। इधर उधर देखो। हाँ साला हमारे ऊपर पूरा दवा। सर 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 हाँ। वो देखिए सर, वो कौन आदमी है, माथा में बोरा लेके भाग रहा है। अरे तो देखता देखता क्या है? पीछा करो उसको, पीछा करो। रुको रुको नहीं तो गोली मार देंगे। तोरी बहिनी, ये पुलिस वाला हमरा पीछा पड़ गेल। अरे तोरी बहिनी, ये एकरा के ना पता चल गेलै, एकरा के ना पता चल गेलै। बाप रे बाप, ये पुलिस वाला हमरा पीछा पड़ गेल। मैं कहता हूँ रुको, भागे दे, भागे दे, भागे दे। चोटा भाग के जाएगा, छोड़ेगा नहीं तुमको हम। भागे दे, भागे दे। अरे रुको, ए ए रुको, ए चोटा। अरे सर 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 सर, बाप रे बाप रे बाप रे। क्या है इसमें? क्या है इसमें? क्या है? इसमें सर राशन पानी है। अगर साला राशन पानी है हाँ, तो पुलिस को देख करके भाग क्यों रहा था? सर डर लगता है ना। क्या डर लगता है? इसीलिए पुलिस को देख करके हमको झाड़ा पैखाना हो जाता है पेंटे में, इसीलिए हम पुलिस को देखते हैं ना तो डरे भागते हैं। अच्छा क्या है राशन पानी में? चावल है, दाल है, आटा है, तेल है, ये सब राशन इसमें है। मनसुख इधर आओ। तो कहता है आखिर चावल है, दाल है, हाँ राशन पानी है। सर हाँ। तो क्या करें, छोड़ दें? हमको लगता है कि ये हाँ, नहीं गरीब है ये नहीं। जाओ जाओ। अरे सर भाग गया, भाग गया। रुको रे। बाप रे बाप, भागते भागते तो पुलिस वाला पकड़ लेते, पकड़ लेते। रुको रे, रुको। ए चोटा किधर गया रे, किधर गया? सर किधर गया? किधर किधर चला गया? सर पता नहीं, भाग गया, भाग गया है चोटा। किधर गायब हो गया? लगता है इधर गया, इधर गया है। अरे बाप रे बाप, फिर हमरा इंस्पेक्टर गैर फारत, फिर मुजरिम हाथ से निकल गए, फिर हमरा ये दबाव बनेते मारते हैं भगवान। सर ऐ क्या हुआ, क्या हुआ रे बेहुदा, रे नालायक? तुमको पता है आईजी साहब का हम पर दबाव है कि तुम्हारे इलाका में जो है बहुत दारू का सप्लाई होता है, जगह जगह दारू खुलेआम मिलता है। आ एक बात समझ रखो बेटा, अगर हम गए नौकरी से तो हम तुमको भी सस्पेंड नहीं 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 सर, तुमको भी सस्पेंड कर देगा। देखो देखो किधर गया, किधर गया सर, किधर गया। अरे तोरी बहनी, बाल बाल बचि गेली, बाल बाल बचि गेली। तऽ पुलिस वाला तऽ हमरा धऽ लेत। आँय, ई तऽ पूरा दारू से भरल कार्टून है कन। एक पेटी दारू हम बॉर्डर पार कऽ के लऽ के एली हन। ऐसे पहिले कि पुलिस वाला हम पकड़े, हमरा धरे, ऐसे पहिले हम निकलि जाइ छी, निकलि जाइ छी, निकलि जाइ छी घर के लिए। दैया के दैया ये, कखन हमर घर वाला गेलखिन, अखन तक नहि एलखिन। हमरा तऽ टेंशन होइए, कहीं हमरा घर वाला के पकड़ नहि तऽ लेलक पुलिस। हे भगवान, हे भगवान, हमरा घर वाला के बचा लिह। अगर हमरा घर वाला के किछु भऽ जेतै तऽ अरे बाप रे बाप रे बाप, भाई आगना में से हट के नहीं खा रही है हो। हैं, हट के नहीं खा रही है हो। जल्दी एकरा पकड़, जल्दी एकरा पकड़, जल्दी एकरा पकड़। ई बदल कसुआ। जल्दी। अरे दारू, पुलिस वाला हमरा पीछा पड़ल है छापा मारेला। पुलिस वाला पीछा पड़ल, जल्दी पकड़। जल्दी दारू के रख, एकरा कतऽ रखिए? रख घर में रख, घर में चक रख, घर में चक रख। बाप रे बाप, हे भगवान, जरूर हमर माय जे है जितिया केने छल, तें दुआरे हम बचि गेली, नहीं तऽ आइ तऽ धरा जैती। बाप रे बाप, आइ हम जेल चल जैती। यौ केना बचलियै यौ? केना केना कऽ के भागली, पीछा पड़ गेल दूटा पुलिस बा। खेल रुक जा। देखलक नहि ने अहाँके? देख लेलकै, हम भागल भागल भागली, ओ तऽ भाँटि में हम नुका रहली, तें नहीं तऽ आइ तऽ हम जेल चल जैती। बाप रे जेती बाप। नुका रहली। सुनू ने यौ। घर चल, घर चल, घर में चल। ए, कहाँ गया? ए, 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 किसका घर है? तुम्हारा घर है? इधर आओ, इधर आओ, इधर आओ। तुम्हारा घर वाला कहाँ है? हमरा घर वाला? हाँ। हाँ। हमरा घर वाला कहाँ आया है? कहाँ गया था? आँय? कहाँ झूठ गया? बोला सर। कहाँ गया? ए, आँय, हमर घर वाला आयल है। कहाँ गया है? तऽ कहाँ गया है से हम कतऽ जाने, कतऽ गया नहीं गया। घर चेक करो, घर चेक हे करो। देखिए, हे देखिए, आँय, आँय। ए, ए, बगैर ए, परमिशन के हमरा घर में परमिशन? आँय? ऐसा परमिशन देंगे ना इतना। खबरदार, औरत पर हाथ नहीं उठा सकते हैं आप। यहाँ रहो, यहाँ रहो, अरे यहाँ यार। रहो। देखिए, देखिए। हमरा घर में कुछ चोरी होगा तो हम फंसा देंगे। फंसा देना, फंसा देना। यहाँ आओ, ठीक। यहाँ रहो, यहाँ खड़ा हाँ, रहो। करो। देखो देखो, घर में, घर में है। हम आय, इस घर में वो देखते हमार घर नहीं है। आय, किसका घर है ये? आय, किसका घर? वो हमको हमारे देख। आदमी के घर है। आय, अरे हमर घर- साला, या ए मनसुखा, इधर आओ, इधर आओ, बाहर निकलो, बाहर निकलो, बाहर निकलो। सर, अहाँ सब एतऽ किया चलि एलियै? एतऽ किया यहाँ सब चलि एलियै सर? अच्छा मनसुखा, यही ड्रेस, वही भेष, वही यही चेहरा। आदमी है। आँय? वो कार्टून कहाँ है? कार्टून? आय, देखिए। कार्टून में उ राशन के सामान छलै, कनिया हमर खोलि के घर में धऽ देलकै का अच्छा सर। अच्छा, देखते हैं। कौन सा सर, राशन? अंदर देखो, अंदर चेक करो। घर अंदर में चेक नहीं करो। कुछ था सर। ए। घर में कुछो नहीं मिला था, आटा मिला, चावल मिला, तो बस ये सब। सर, हाँ। सर सर सर, ए चोट्टा, ए। ए, रुको ए, रुको। आगे घाट इतना मार मारे। अरे चोट्टा, देखिए, देखिए, अरे तोरी के, देखिए दरोगा। ये क्या है? हाय, इंग्लिश कड़ुआ तेल है। कड़वा तेल है। देखिए छिड़क गया। अच्छा अच्छा, कड़वा तेल है। एक मिनट, चेक करने दो। चेक करो, चेक करो। ओ my क्या? गॉड सर, ये दारू है। दारू है? हाँ, हाँ, हाँ। रखो वहाँ, रखो वहाँ, रखो। ये बोतल मिला है तो और भी रखा हुआ है इसमें। नहीं नहीं नहीं, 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 वो कोई हमरा बुझाय पी के धऽ देने होतै। हाँ, हाँ, हाँ। सर, हमरा हमरा कहाँ- फंसाबे के दुआरे। सुनिए ना। कहाँ से दारू लाता है? हाँ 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 हाँ। दारू कहाँ से हाँ लाता है? मामा, हाँ मामा, हाँ हाँ, हम दारू सप्लाई नहीं करते हैं सर। नहीं बोलेगा। हम गरीब आदमी हाँ, हैं, हाँ, नमक हाँ, रोटी खाते हाँ। हैं, दोनों प्राणी घर में रहते चुप हैं। रहो कम। किसी से हम काहे दारू बेचे, काहे दारू सप्लाई करेंगे? मनसुख, सर, घर चेक किया? ये रहा मोटा। सारे में दाल चाउर है कर, तेल मसाला सब, नून हल्दी सब है कर। अरे यही बहाना बना के भागा था ए, ना। ए, हाय, राशन के काहे चुप रहिए। औरत हो, औरत के तरह रहो, लेकिन इतना मार मारेंगे ना, इतना मार मारेंगे। देखिए, उल्टा पुल्टा सारे में नहीं नहीं कर कुछ है सकते कर हैं सर। आप। सारे में नहीं कुछ है कर, कहे ए, छी ना। रुको, चेक करने देखो दो। देखो, कार्टून निकालो, कार्टून सर निकालो। कार्टून में नहीं कुछ है कर। अरे सर, आवाज आ रहा है। करुआ तेल का शीशी है, करुआ तेल का शीशी। ओ my God, ये सर देखिए, देखिए दारू। अरे अरे। बाप, अरे बाप, पूरा का पूरा कार्टून भरा हुआ है। अब नहीं है, अब नहीं, आह, अब नहीं। चोट्टा, मार। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। सर इसमें भरा हुआ। अब इसका क्या करें? सर। आप बोलिए क्या करें? सर गरीब आदमी है, गरीब रोजी आदमी। रोटी के कारण, पेट के कारण, पापी पेट के कारण दारू के बिजनेस करते हैं सर। हाँ, सर। इसी में उन्नति होता है। अच्छा। मजदूरी करते हैं तो उससे पेट नहीं भरता है, बाल ए। बच्चा का घर परिवार नहीं ए चलता है, तुम सर। चुप रहो, चुप रहो, गरीब आदमी चुप है। रहो। सर कैसे हमको चुप कर दीजिएगा? शेर से के तू दुइये बेकैत है, एगो से है, एगो बहू है। हाँ, हाँ। हाँ? अब देखिए, पेट के हमको लिए भी बोलने का करता मौका है। दीजिए। तुमको पेट बचाने के लिए साला हम लोग अपना पेट पर लात मार रहे हैं, है? हमको ऊपर से जवाब है, है कि तुम्हारे इलाका में बहुत दारू सप्लाई होता है। सर तो हम ही थोड़ी करते हैं, पूरा बिहार राज्य में लोग दारू सप्लाई करता है। आ सब प्रशासन तो है ही है, तो कहाँ टाइट करते हैं, कहाँ रुकता है? आप टाइट होता ना। टाइट है। अरे सुनिए सुनिए सर, इधर आइए, इधर आइए। क्या? देखिए हाँ। आप सही बोले। हाँ। जो अपने पेट के खातिर, हाँ। आप मान के चल, यानी हमरे पेट के खातिर अपने पेट पर लात नहीं मार सकते हैं। हाँ। तो कुछ ऐसा करते हैं ना, हाँ। जैसे आपका भी पेट चले और मेरा भी पेट चले, दोनों को चले। क्या? दो दिनो 5000 रुपया दो दिनो जे रखने छे, दारू जे बेचने छे से वाला। दो दिनो। सर की बोले यो? कुछ ले दे कर करके मामला फिट कर लीजिए ना। अच्छा कितना दोगी? कितना लीजिएगा? तुम दोगी कितना? हम 5000 दे देंगे। 5000? हाँ। यानी 5000 में हम अपना नौकरी दाव पर लगा रहे। इतना लाठी मारेंगे ना, इतना लाठी मारेंगे ना। देखिए देखिए सर, आप बेवकूफ हैं। कोई बात अरे नहीं यहाँ बड़ा बड़ा अफसर सब जो है आपसे हाँ, ऊपर ऊपर ट्रक के ट्रक जो माल उतरता है तो हाँ। 50,000 रुपया मुंह पे मार देता है हाँ। प्रशासन पे। ट्रक पुलिस रह करके आप खड़ा रह करके बेवकूफ ट्रक हैं। उतरवाता है। देखिए ले लीजिए 10,000 ले लीजिए, अगर 10,000। आप नहीं लीजिएगा ना, हाँ। कोई बात नहीं, ले चलिए पकड़ के हम लोग को। आ देखिएगा आपसे ऊपर वाले को मुंह पर मारेंगे 5,000 के बदला 10,000 और छूट के आ जाएंगे। हाँ। फिर कल से वही। खबरदार, हमारे सर को क्या रिश्वतखोर समझती हो? हाँ, नहीं, नहीं, रिश्वतखोर सुन समझते हो? वो नहीं बोले सर को, सर वो बात बोले हम। मनसुख। नहीं नहीं वो बात नहीं बोले। देखो हम लोग को तो जो है ना एगो लाइसेंस वाला जो चेक करते हैं, हाँ। हाँ पैसा घट जाता है घर में। हाँ तो रोड पर बैरिंग बैरियर लगा करके हेलमेट चेक करते हैं, ड्राइविंग लाइसेंस चेक करते हैं, उससे ज़्यादा पैसा नहीं होता है। सर, सुनो सुनो ना, क्या करोगे? दोनों आदमी बांट लेंगे यार। नहीं सर, हम देश के साथ गद्दारी नहीं कर सकते हैं सर। हम जब ये वर्दी वर्दी पहने थे ना तो कसम खाए थे कि अपने ईमानदारी से देश की सेवा करेंगे, रिश्वतखोर नहीं बनेंगे सर। सारे लोग हम सजा दिलवाएंगे। अच्छा अच्छा ठीक है। हम तो समझे तुम बेईमान हो, इसीलिए हम तुम्हारा परीक्षा ले रहे थे। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं। चलो ऐ, चलो चलो। कहाँ सर, कहाँ जाएंगे? थाने, जेल चलो। थाने। हाँ सर है, गरीब आदमी है, गरीब आदमी है, छोड़ दीजिए, छोड़ दीजिए, गरीब आदमी है। सर एक मिनट, आज के बाद गरीब ऐसा, आदमी हो। हाँ, आज के बाद ऐसा काम तो नहीं कोई करें। अच्छा रोजगार क्यों नहीं करते? सर अच्छा रोजगार में आमदनी नहीं है, पेट नहीं भरता है। आई जो कर्ज दारू वाला धंधा करते हैं ना, तो ये दारू का जो चीज है ये अच्छा चीज है। बताओ इसके कारण कितने घर उजड़ गया, कितने को सुहाग उजड़ गया, कितने को घर बर्बाद हो गया है। जब ये तुम दारू जानता है कि सरकार जो है बिहार में दारू बंद किया हुआ है, तब तुम लोग नेपाल जाता है, वहाँ से लाता है। आ कभी पुलिस नेपाल नहीं सर, यूपी से भी बॉर्डर पार करता है, हरियाणा बॉर्डर पार करता है, इधर बंगाल है, इधर बॉर्डर बात सही कहता है ये। दारू चालू है, झारखंड से भी आता है सर, बात ये सप्लाई सही होता कहता है। है। लेकिन आप लोग जो प्रशासन से टाइट रहते तो नहीं ना आता दारू। लेकिन आप भी लोग में ढिलाई है, हमको क्या कहते देखिए हैं? बात आपका कहना सही है, हम लोग तो टाइट है, मगर हमारे ऊपर भी जो है वो लोग सब क्या करेगा? कितना प्रशासन लगा? क्या करना है? छोड़ दीजिए ना, गरीब अरेस्ट करो, आदमी। ले चलो, ले चलो सर इसको। मेरा बहुरान हो जाएगा सर, कुछ नहीं, मत हो जाएगा जो मेरा कहना सर। है अदालत सर, में छोड़ बोलना। दीजिए ना, अदालत सर, में। सर, हटो, सर, हटो पीछे, सर, छोड़ दीजिए पीछे ना। हटो। सर, छोड़ दारू दीजिए ना, रखो, सर। जैसे दारू आपके रखो लिए भैया। आपकी घर वाली रोती होगी, वैसे हम अपने से के लिए रोएंगे। चलो ले चलो, सर, चलो थाने पर। सर, पीछे हटो, सर, पीछे हटो। छोड़ दीजिए, सर, छोड़ दीजिए, सर, छोड़ दीजिए ना, सर, हमेशा को छोड़ दीजिए ना, सर।